सासुर में तो बड़ नीक मानदान भेल, लेकिन ई खस्सी के बदला तोरा त ई कुत्ता के बच्चा दे देलको, ओबे पिल्ला। सासुर के अहाँ कतऽ जाइ छी? खाउ रसगुल्ला जिलेबी की खाइ छी? खाउ रसगुल्ला जिलेबी की खाइ छी? छोड़ मजा सासुर के अहाँ कतऽ जाइ छी? छोड़ मजा सासुर के अहाँ कतऽ जाइ छी? खाउ रसगुल्ला जिलेबी की खाइ छी? खाउ रसगुल्ला जिलेबी की खाइ छी? मजा आबि गेल ने? तोरा की भेलौ? बात चल, कना पर बैठल छँ जे छै से हैं? सासुर से देखै छी जा रहल छियै लऽ कऽ तोरा जे छै से, बुझल नहि छौ? हँ, मजा आबि गेलै। साउस ससुर खूब मानदान केलकै, खूब केलकै। हँ, रसगुल्ला देलकै खाय लए, हँ, तरुआ सब देलकै खाय लए, हँ, हँ, दही देलकै, चिन्नी देलकै खाय लए। जाइ छियै गाम पर, 2 गो टांग अपने खेबै आ 2 गो टांग मे जे छै से एगो टांग बुधनी के दऽ देबै आ एगो टांग मे आधा बाबू के देबै आ आधा माय के दऽ देबै। ससुराल से आ रहे हैं, घर को जा रहे हैं, ससुराल से आ रहे हैं। दोस्त। हाँ दोस्त। की रे, आजकल तू कतऽ रहै छै? हमरा देखाई नहि दै छै 7 दिन से तू। ठीके कहै छ। कहलकै जे हाँ, जोर खराब बाजा बोलै जोर हाँ, से। तू ठीके कहै छ। तब। आय भैया। आँय? तू केना बड़ाई करे छ जे नजरो नहीं आबै छ? तू नहीं नजर आबै छ ना? अइयो रे, काले तू हमरा साथ बा उझारा फिरे ला गेली रहो बिचला टोला। कहै छ एक नंबर। एक नंबर के ठक रे तू बढ़िया हमरा से ठके के एक्टिंग छ। तू हमरा बुड़बक बनाबै छ ओकरा आगे में हमरा, आँय? बुझले डमरुआ, गेलियै रे कि नहि गेलियै रे? काल्हिो गेल छलियै, तू नहि आब छला। बात तू बनबै छै हमरा रंग। कहो ना। आ जो सब बात के तू छोड़। खर्चा करबही कि की नहि नहि करबही? करबह? खर्चा? हाँ, ई बता। तोरो तो खर्चा बाकिए छ। अरे, हम हमर छोड़ ना, तू अपन दे ना। तू जहाँ देलियो के दुइये दिन पर हमहूँ दऽ देबो। दो। की बौआ? हाँ, एकदम। हमर तो लॉकडाउन में कते दिन का बैसारी, कोनो काम काज नहीं, बुझलही? तऽ आब तोहे कर। देखी। हमरा बुते नहीं। अच्छा, उ सब छोड़। कोई कोई खर्चा नहीं देते, तीनों कोई विचार क के पार्टी कर। पार्टी। तीनों कोई से, हाँ, ई बात न ठीक। तोरा पर पड़तो भार, न हमरा पर पड़ते, न डमरुआ पर पड़ते। अरे दोस्त। आँय? तो ठकबी ही केना तब? बात तो तू ठीके कहले। डमरुआ। तो ठगे के प्लान माने सोचल जाए। हाँ, सोचल जाए। सारा अपने कठुआयल होतो। ठगे के दिमाग देखी, चोर चोरे होइ छै। हाँ हाँ तो दिमाग लगेबही तभिए काम बनतो, न तो पार्टी कैंसिल भऽ जेतौ। नहीं नहीं। नहीं नहीं, कैंसिल नहीं होई देके छै पार्टी। नहीं कैंसिल। ना। ऐसा सुन, ओकरा कभी दऽ दऽ तऽ देतो नहीं। नहीं नहीं। कभी पाइ दै छै सेहो में नहीं देतो। ना। तो सरवा से तऽ ठगे के बुद्धि लगा। ऐसा कर ना, खस्सी के बदला एकरा पिला कुत्ता बोल दे। हाँ हाँ, ई ठीक रहता। कुत्ता के लेके के जाइ छै? एक नंबर आइडिया एक नंबर छ। तऽ सुन, तू ओते रह, हम ओहि कोना जाइ छौ, ई ओहि कोना जाइ छौ। की पक्का? पक्का। एको रत्ती बात लटपटाई है ना? नहीं, नहीं। ना तो शनिचरा बुझ ले। नहीं नहीं, तू जा ना। चल दोस्त। चल। चल, जल्दी चल। आ जतरा में मतरा नहीं कर, जल्दी। आइ एकरा हम ठकि लेबै। आइ हम ओकरा सब बुते नहि भेलै ने, आइ एकरा हम ठकि लेबै। लेकिन हम चल यौ भाई। हेलो भाई। देखै छियै कुर्ता लहकदार देने चलल जायत। सासुर से आबै छियै। सासुर से? हाँ। आ ई कथी छौ? की छियै? विदाई में देलकै हँ, खस्सी छियै। विदाई में? हाँ। विदाई में इहो होइ छै? खुशी से देलकै हँ साउस कर के पाहुन। ई नेने चलि जाओ। बुझलियै, ई खस्सी छी, बुझलियै? खस्सी छियै? हाँ, खस्सी छियै। एकर की करबै दोस्त? आँय? आब की करबै से हम ने करबै। हैं? तू के छौ? चल। हे। आँय? ई खस्सी छ? हाँ, ई खस्सी छियै रे। ई कुत्ता छियै ई। कुत्ता छियै? बुड़बक बनाबै छ हमरा। ए, तू हमरा बुड़बक बनबै छ ने? खस्सी छियै, खस्सी। जा कहियो बुड़बक बनि जेबा। है, सुना ना। ई हमरा दऽ दे ना। तोरा दऽ कुत्ता, हाँ, पोसबै घर पर। चल। हे। ए, माथा दऽ दे कपार ना। छ, साउस के निशानी छियै। साउस देलकै हँ, ससुर, साउस ससुर पोसने छलै एकरा। एक तऽ नंबर कहलकै के पाहुन, बुड़बक बुझाइ छ। कहलकै पाहुन, ले चलि जाओ। बुझलियै? तू बुड़बक छ। कुत्ता। कुत्ता छ ई। कुत्ता छियै? हां। पागल छ। माने हमरी पागल छियै? हां पागल छ। बुझा आबै छ तोरा? त बुझा नहीं आबै छै, खस्सी छै खस्सी। सुना हमर। हां। दऽ दे हमरा ई कुत्ता, जाइ छै धिया पुता खेलतै घर पर। हमरा पागल बुझै छ की? ए दऽ दे ना। ए हमरा पागल बुझै छ? ए तू की बोलौ, की बोलौ? ए भैया साउस के निशानी के ना दे। सुना हमर बात मानो ना। नहीं नहीं सुना ना, तरुआ देलकै खाय ले। अच्छा। पापड़ देलकै, तिलकोर के तरुआ। ते ठैक लेलका तोरा? ठैक लेलका ते? नहीं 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 ठकल के, खस्सी। नहीं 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 खस्सी बने बुड़बक बनिह। हैं? बुड़बक बनब तहन से होय छ। बुड़बक बन जेबै? दऽ दे ना। तोरा बेसी बुझल छ, बुड़बक बन जेबै? आगे बुड़बक नहीं बनब। हैं? आगे नहीं बनबै ने त बहुते आदमी पकड़ा के बुड़बक बन जेबा, अखन मसगरे छी। नहीं नहीं दऽ दे ना। खस्सी छै खस्सी, खस्सी के बुझेता तोरा? सास ससुर देलकै खस्सी, ठीक छै? ए दऽ दे ना। ए नहीं नहीं खस्सी छियै खस्सी। जा बुझियो तखन तू। तोरा तोरा कथी के जिद लागल छ ते? अरे छोट कुत्ता छै ने, खेलतै घर में बच्चा सब। दऽ दे ना, लऽ जाइ छी। नहीं नहीं खस्सी छियै, जाइ छै घर पर लऽ जाइ छै, खेबै बढ़िया से। याद पर सताबैया कन्या हमर। ए चुप ना, गीतो में गीत गाबऽ दे ना, तो डिस्टर्ब हो जाय से नहीं देखै छी। गिर गेलियै ना कन्या हमर सासुर में। यो भाई कतऽ से आबै छक हो? की बोलो भाई? कतऽ से आबै छक हो? सासुर से। किया हो? सासुर से। की करे ले गेल छलक हो? बजेने छलै तै लऽ के गेल छलियै। आ ई की छियै हो? खस्सी छियै। ए देखियो, देखै छ खस्सी नहीं छियै, खस्सी छियै, अट्ठा खै भैंस। ई कुत्ता के बच्चा छियै। कुत्ता के बच्चा छियै? हां। पागल भऽ गेलै, एगो पागल मिलल छलै, दोसरो पागल छ की? हे एगो और मिलल छला? हां। सही बात तोरा कहल कहो भाई। हां तोरा सही बात कहल क। की? ई कुत्ता के बच्चा छियै। कुत्ता के बच्चा छियै? ओ भाई ओ कुत्ता के बच्चा नजर आबै छ, देखक त अट्ठा खस्सी छियै, अट्ठा खस्सी छियै। पिल्ला छियै कि पिल्ली हो भाई? हां ई कुत्ता के बच्चा बुझाइ छ। कुत्ता के बच्चा छियै? हां ई पिल्ला बुझाइ छ। सासुर जे गेल छलियै हां त देखै छहक खस्सी देलकै हन, कुर्ता पेंट मुरठा के बान्है ला गमछा। आ मानदान में की सब भेलै से बोल छ? की भेला? दही चूड़ा चीनी, आ ओकर बाद दोसर टाइम में पापड़ तिरौरी दनौरी तिलकोर के तरुआ। हां या मजा दुआरे तोरा ठकै ले कुत्ता के बच्चा देलक। कुत्ता के बच्चा? हां। ए कुत्ता के बच्चा नहीं छै त ठीक छै, तू जा तहन सब कुत्ते के बच्चा कहत। कुत्ता के बच्चा नहीं छियै त नहीं छियै, बुझा कि नहीं? हमरा माथा नहीं खराब कर। आई पिल्ला छियै। हैं दोसरो हमरा जे छै से ठकै ठकै छै। सही बात न कहता, हैं तू बाते नहीं मानै छहक। ई कुत्ता के बच्चा छियै। कुत्ता के बच्चा छियै? हां। तोरा बेसी बुझा आबै छ? हमरा की भी नहीं बुझा आबै छै। सही बात कुत्ता के बच्चा छै त छै, हम लऽ जाइ छी। तू देखै में नीक लागै छ, नीक लागै छै बात कहलियै। सासुर से आबै छी, देखै छ चमक के। किया ने कहै छियै कुत्ता के बच्चा कन्हा पर किया लेने छ? एकरा उतारि दहक। हमरा सासु कहलखिन कि साउस ससुर से पाहुन ई नेने जाओ, खस्सी जा अट्ठा खस्सी अट्ठा। तोरा ठकल क, तोरा बदनाम करता, तैं कहै छियै कुत्ता के बच्चा छियै, लोग ठकता। हमरा ठकतै? हां हैं कहै छियै कुत्ता के बच्चा छियै। कुत्ता के बच्चा नहीं छियै? किया कहै छियै? लोग दुसता मंगनी में। हैं कहै छियै त नहीं नहीं दुसतै कुत्ता के बच्चा। कुत्ता अच्छा ओ सब छोड़, सासुर में कै गो साइर छल? सासुर में साइर के मत पूछ, कै गो नहीं छलै, खूब मानदान भेलै एकदम दबा के रह। मजा आए, खूब मजा आयल सासुर में। अच्छा साइरो असर होइ छै दुनू छलै। तें ई कुत्ता के बच्चा तोरा दऽ देलक? कुत्ता के बच्चा नहि त खस्सी छियै। लोक दुसता, हम कहै छियै कुत्ता के बच्चा छ, सेहो पिल्ला छियै। तू देखै नहि छहक? देखक ठीक से। खस्सी छी। ठीक छै, जा तू। बुड़बक नहि बनाबऽ हमरा। जा, हमरो बात नहि मानलक, जा लोक दुसता। जा हमरा जे छै से तू ठकै ले आब बैठल। हम ठकै छियै? लोक दुसता तहन बुझियै। हां त ठीक छै, जा जा। ठीक छै जा। सर भाई बहुत लेट कऽ देलक, अखन तक ना आयल। दुनू के कहलियै रौ दुनू कोना धोइ ले, जतरा बना जल्दी, लेकिन बहुत विलम्ब यऽ। आखिर की बात? ओह बुझाइए सरवा सबके बुद्धिए नहीं छै, लगैए ओकरा आरके बुते कहीं ठकाय। आब देखल जाय की बात है, पता नहीं। कहलियै कते नीक जतरा बनतै आ पार्टी चलतै, सब काम खराब कऽ देलक। अरो बहिन ई सरवा नहीं ठगायल, आ रहल है। अब अपने से जोगाड़ बनतै। की हो भाई, रुका रुका, कहाँ से हो? सासुर से। सासुर से? बड़ा सासुर में जाइ छै तू आजकल ना। की करिए, खूब मानदान होइ छै त। कुर्ता देखो, अरे बाबा ठीक छै, तोरे त जमै छै सासुर में, हमरा सब कोई कतौ पूछ नै। ए खूब मानदान हमर एगो सास, बाप रे बाप, जाउ गेली सासुर, गाल फुला के बैठ गेल, आबि गेल फेर एना के चमक जत की कहिए। नहीं मानदान ना। हमरा सासुर में तो जकर जवाबे नहीं। की खियल का अखुनका समय में? आम, दही, चूड़ा, चीनी, ठीक छै, पता पर से बहि जाइ छली आ जा समेट के खाइ छलियै तो पाहुन ई नहीं ई नहीं पत्ते पर का खाओ, समेटू नहीं। अरे जाय जाय माने खूब खाइ छै होइया। आ साली सब? हां साली की कहियो, मजा आबि जाइ छल। 100 गो 4 गो सबके बियाह। तोरा छौ कि नहीं? हम कहलौ ना, हमरा मानदान होबे न कहै छै, हम की जाब सासुराल? नहीं, हम नहीं जाइ सासुराल। ई हिलबै छै तें नहीं जाइ। नहीं नहीं नहीं, ई त हमरा बचपन के आदत है। 4 गो साली आ सरहज 2टा, मजा आबि जाइ छलै। लेकिन 4 दिन पर, 5 दिन पर, 10 दिन पर कोनो बहाना लगा के ससुराल चल जाइ छै। ससुराल चल जाइ छै, मजा आबि जाइ छै। जमै छै तोरे ससुराल में नै हो। आ अखुनका मिथिलांचल के नामी छै 4 प्रकार तिरकोर। उ टाट पर जे फरै छै से तिरकोर, उ तेल में पका अरे बस ई की छौ? कन्हा पर ई की छौ? खस्सी छियै। खस्सी? हां। कतऽ से लेलौ? सासुर से हो? सासुर से। और माने खिया पिया के तोरा देबो कलक? तो सासुर में बड मानै छै। हां देखै छ कोन माने खस्सी छै? ई खस्सी छियै सही में? देखिए देखिए, देखक न, खस्सी छियै ना, खस्सी छियै ना। लेकिन त तोरा बड़का जुलुम कर देलक। की भेल? दिमाग तू नहीं लगल हक। कथी के दिमाग? सासुर में त बड़ नीक मानदान भेल, लेकिन ई खस्सी के बदला तोरा त ई कुत्ता के बच्चा दे देलक, ओबे पिल्ला। कुत्ता के बच्चा? हां पिल्ला। हां देखै नै छ, पिल्ला दे देलक कुत्ता के बच्चा। पिल्ला दे देलकै? अरे बा तो अपनो बुद्धि नै लगबै छ खाय बेर में, लेकिन सब नै हमरा एहन नै कह सकै छी सासु। आइ देख तोरा लोग सब रास्ता में नै कहलक हो ना? कते दूर से एलहक हो ससुराल से? भाई 2 गो रात छै से हमरा सएह कहलक कुत्ता के बच्चा छियै। आबैया लगैया लाइन पर आबि जाय लागैया। हां सही बात छै कि नै छै? तूहे बाज। नहीं नहीं कुछ नहीं जे छै। की बात की सोचै छ हो भाई? जो बात उचित है से कहब ना, हमरा तोरा दर ठक के कोन फायदा? तूहे कह, कोई फायदा हमरा तोरा से कहियो मिलन रह गेलै जात बटोही के? हैं त हाल समाचार पूछिए ले लो, और की कहब? आ नहीं तोरा उ बात न त जा तू, हमहूँ अपन काज करेला जाइ छी। जा। नहीं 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 ना तूहे कह त जा। नहीं नहीं सुनो ना, आबै छलियै ना हां त रास्ता में कुछ कुछ बजै छलै, तैं जे छै से सोचऽ लगल छलियै। की बाज न की जे तू ई बजलहक सएह जे छै उचित बात कोई बोलता। देखब पड़ोस में कौनको कोई गाड़ी दे दै छै, ओ गाड़ी नहीं लगै छै, लगै छै त उचित बात है। आ तोरा विश्वास नहीं त जा तू अपना घर, सब संसार देखबे करै छै। नहीं नहीं सुनो ना, हां तो हम तो कथी लए घर पर जायब त जे छै से गौवा समाज त जे छै से बेज्जत कऽ के छोड़ि दै छै एकदम। आ घर पर का त हमरा घर में टपैये नहीं दै छै। कतौ सुनलो सासुर से? पहिने सासु ने सुनलो हन बकरी दै छै, भैंस दै छै, गाय दै छै, आजकल त अभी होंडा मोटरसाइकिल दै छै, आ तोरा ई कुत्ता। हमरा कहलक सुनो ना, हमरा कहलक की जे खस्सी आठा आठा बजि त हमरा लगै छै ई साली सबके काम छ। आजकल में साली नहीं बुझै छ, ई साली तोरा मजाक क लेलक आ तू रियली सोच लेलक। धू महाराज कुत्ता छियै। हां हां की करिए त एकरा? अब हमरा की कहै छै? तोरा जे करे के फेके के त फेक द, ले जाय के त ले जा, हमरा जाय द। नहीं नहीं सुनो ना, एकरा त हम फेकिए दै छियै। तहन जे कथी बच्चा त रहब ना घर से देखै छ ना। नहीं लेकिन एगो बात सुनो, जब फेकबे करै छ त द द हमरा। एगो छौरा हमर बड़ा हरामी टंटीनमा, कते दिन पर हां आगत भागत से ओकरा हम कते देवी देवता से मान लो, उ बड़ा बच्चा से खेले ला चाहत छै, ओ बिलाय पोसलो, उ बिलाय न जा के दाल में गिर के मर गेलै। हमरा लागैया कि सरहोज के आने त साली के काज है। हां हां तोरा कहलियै ना, उतार न हो हमरा अछूत भ जत, उतार न। हां न देखक त, देखक त हमरा जे छै से ओ भी में पिल्ला। हां ई पिल्ला से कोन काज? नहीं नहीं हम जे छै से जाइ छियै। जा हम लगा छोड़ा। नहीं नहीं हम जाइ छियै। चरा रे रे सरिचरा डमरुआ की भेल हौ? दौड़ ना दौड़ ना की भेल हौ? तोरा आर के बुते की नहीं भेल हौ? भेल की भेल, की भेल? देखी ना। दोस्त तू ठकि ठकि लेलहक लेलहक। आइ तऽ पार्टी मजा हेबे आबि गेलै करतै आइ। सुन सुन हल्ला ना करिए हल्ला ना करिए हम मूड़ी और कलेजी लेबऽ ये मुंह एकर देखी आब सुना ना हाँ? हमरा चारू टांग दऽ दिह अरे बॉय आरे के मात्र हम की करबै लेके तऽ तऽ हम की करबै तऽ ई मांस खइह तू तू खइह उ सब नहीं होतो तऽ तऽ एके जगह बनायल जाए एके जगह बनायल जाए हाँ। आइ अथी के की कहै छै एकरा ए, तारी मंगायल जाए। तारी नहीं अथी वाला तारी हाँ कथी वाला गोरहा तारी तऽ भात अच्छा। कम करिह आँय? खाली आइ मांसे खेबै हाँ वो तो ये एकदम दनादन हम तो अपने अकेला 1 किलो 1.5 किलो खा जो बुआई तो हमरा से बोले बचतै की और बहुते छै रो देखी ना ओकरा केतना ठकलिए मालूम केतना? आँय? ओकरा बस बुझिए ना आँय? कहले सासुर में लोग के दै छै खस्सी हाँ ओही की कहै छै गाय आ ई अथी मोटरसाइकिल की कुत्ता दै छै कहाँ सुनलहुँ तू तऽ सब हिला समझलकै आ देखै छी खैबो ना कहै छै ले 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 अरे सुना ना बजा ना तारी के पाई एडवांस कऽ दे ना हम ताबे तारी मंगा लै छियै हाँ। आ तू दुनू आदमी ताबे बनै है एकरा लेकिन बनतै कहाँ हाँ इहो बात छ बनतै कहाँ ई बना दे तऽ होइ छौ तोरा काटे एकरा बढ़िया लुरि है बना हाँ देखबो तऽ तू काटि दही। हाँ। चल ए एतऽ से काटिए एतऽ से एतऽ से एतऽ। ठीक छ लेकिन बाबू एतना चारू मांस पैर नहि हमरा जाइके दऽ चाही दिहे मूड़ी में ठीक छ। की हाँ आँय? चारि गो पैर हमरा दऽ दिह ई दुनू तोर हम मूड़ी और कलेजी लेबे करबो एगो चारि गो पैर लगतौ तऽ अच्छा कोई बात नहीं चल चल। चल चल। चल उठाओ ना रो धर ना चल आइ पार्टी एकदम चल ना, बढ़िया से चल। करो अपना सब की